भगा देबो रे रुक जा चल ना तू आइ आइ तोरा पहुंचा दे छै मास्टर ओतऽ चल ना पकड़ ला पकड़ ला पकड़ ले ना बा ले ला एके झटका पाबो कि टांग तोड़ देबो हाँ तो टांग तुम तो तोले परच तल गलाबे पड़ता तो पैसा लेबे रे रे कष्ट ककरा हेतौ हमरा नहीं हमरा कष्ट हेतौ कष्ट तो तू तोरा ने हेतौ कष्ट अग्नि मुत बितिया निकलवा अरे बस रे हम टांग हाथ तोड़ देबो चल ना जा हम नहीं उठा नहीं उठा उठा नहीं नहीं उठा, नहीं उठा। नहीं लेबै, नहीं लेबै। तऽ तू उठबै ले हाँ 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 कहै छी उठबै ले उठा अरे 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 उठा, उठा। आ आ पगले जा पगले जा आ, चल ना तू पढ़ी कते दिन से तू भाग्या तू जाय नहि छला कहियो आइ तू फ्रंट पर धरेने हन मैडम है इसको थोड़ा पढ़ा दीजिए चुना लाल को लेकर हाँ चुना लाल के ये लड़का तो कभी पढ़ ही नहीं करता है तो इसको मैं क्या पढ़ाऊंगी डेली पहुंचा देंगे डेली हम ले जाएंगे अरे ये पढ़ने में बिल्कुल भस्कोल है ये नहीं पढ़ पाता है तो क्या बेची बुझे छी हम नहि पढ़ै छियै हमरा पेट में दर्द होए लगे तें ने नहि पढ़ल जाय बुझ जाइ छियै की बजै तू हाँ जाय बात कर जा पेट में दर्द होए लागल हो इसका क्या नाम कहा? शुरू हो गया है भागे तू भागे शुरू छै हो गया आ तो हम डेली अब हाँ डेली पहुंचे वहां जो डेली ना अब जाने तू सुनिए ना आप जाइए अभी इसको मैं संभालती हूँ बढ़िया ये तो पढ़ा दीजिएगा कुछ नाम करेगा इसको 4 घंटा पड़ेगा ना मायरो से पढ़ेगा तो मायरो से जैसे सुधरेगा 4 वैसे घंटा पड़ेगा तो ये अपने आप अकल ठिकाना आ जाएगा अंदर बैठो हमरा माल दे बैठो यहाँ पे हमरा माल दी दे तोरा माल बचबो हम अबे दे फिर मुंह लगबै छै रे मैडम साथे मुंह कान लगबै दे मत का बुलवा देखिए चाचा जी कितना बदतमीज लड़का है पढ़ने का इसको बिल्कुल नहीं मन नहीं नहीं है सुधार दीजिएगा थोड़ा हम जा रहे हैं हमको काम है थोड़ा आज से ना इसको 4 घंटा जब लगेगा ना तब इसका अक्कल ठिकाना आएगा जल्दी किताब खोलो कल ठिकाना आ जाएगा बलका मैडम बोलेला है बोलने का तरीका नहीं है तुम्हें पास कदी नहीं बोझे के तरीका सो बताओ ना बदतमीज की तरह पेश आते हो जल्दी किताब खोलो कदी पढ़िए इसमें क्या लिखा हुआ है अब क्या हुआ मैडम क्या बात है बोलो ना 5 मिनट जाओ 5 1 मिनट भी नहीं रुकना बैठ कर पढ़ो आराम से 5 मिनट मैडम हमरा जाला ले जाले बलजोल तुम्हारा सब दिन का यही बहाना है ना नहीं हमरा जाला लागल है आइ हकीकत के कहै छी बताओ अब मैं कैसे जाला ले चल अरे इसे सच में ठीक है ठीक है ठीक है उठो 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 जाओ ठीक है जाओ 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 नहीं जाए तो मैं तो पेंदे में आबि जायब चाप अच्छा करे अच्छा बोला ठीक है ठीक है ठीक है निकलो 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 ठीक है जाइ छी तऽ हाँ ठीक है ठीक है ठीक है जाइ छी तोरी बहिनी हम तऽ जा रहल छियै लेकिन हमरा तोरे जाला लागल यै आब तऽ हम जाइ छियै चोलापति वाली ना देखो 2 मिनट भी नहीं हुआ आए हुए घर से और बोला कि लैट्रिन लग गया है और चला गया मैं किसको पढ़ाऊंगी इसका दादाजी बोल कर गए हैं कि मेरे पोता को पढ़ाना अब मैं किसको पढ़ाऊंगी गे दाइ खाना पीना बनबै छै चूल्हा चूल्हा लग कते लागि जाइ है बैठे हुनके लागि जाइ के सबटा के सर सफाइ कऽ लै छियै तेल छलियै हम घरे छोड़ि देने एहनो कहूँ होइ है सबटा में धूल मिट्टी पड़ि जेतै एहन अते रौद है के हवा बसात बहै है सबटा सामान हमर खराब भऽ जायत आ देखते बुढ़बा ओला चिचिएते कोनो चीज के लुरि एकरा माता नहि सिखेने कोनो चीज के लुरि नहि सिखेने के सबटा के झाँपि के राखि दै छी धऽ अबै छी घरेमे धऽ अबै छी के दाइ के दाइ चेलापति वाली भौजी छियै के ये कमल छियै अली चली बहिनी की देख दिया चल ना बौआ ओए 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 हमरा से दूर रहो हमरा से दूर रहो ये अहाँ छै कना दूर लबै अहाँ छै दूर भऽ जेबै तऽ हमरा मोनो नहि लगतै लेकिन हमरा दूर रह के किया कि अहाँ के कारण हम चार चोरी के मारे पर स्या से खेल लिया आ चल जाओ अगर कोई अहाँ के फेर हमरा नाम देखी त हमरा स्या के कहि हमरा स्या चार चोरी के मार मारत आ हमर ससुर जी पछाड़ी पे गेल छथुन कोन ठीक कोनो बेला चलते हाँ इएह भऽ गेल अहाँके एगो चाल ये हमर बात बुझू ना चार चोरी के मार बेकाले हम अहाँ आङना आबि जाइ छी अहाँ कारण हम चार चोरी के मार ये हमरा पर के छक कऽ ले अहाँ कहियो तऽ के छक कऽ ले कन कि हम मजाक कऽ ले अहाँ लग आबै छी। तो बिना शक के ले हमर सिया चढ़ चढ़ के मार मारे है, अगल बगल के लोग ओकरा कह दे। तऽ अहाँ बतेने अबै ठीक छै, ताहि दुआरे बुझि गेल हैत। ये हम नहीं। अहाँ नहि बतेबै तऽ अहाँ केना बुझतै अहाँके घर वाला? वह हम कह दे छी, चल जा चल जा, हम जाके घर लगा के सुत रहै छी, हम सुतै छी। आ देखिए अहाँ चलते हम ये लोग अहाँके अंगना आ अहाँ बेला देबै तऽ हम कतऽ जेबै? एक तऽ हमरा दादा छाला मारलक हन अपने। तऽ अहाँ उस हमरा परेशान कर दै छी, से हमरा चैन से रहऽ नहि दै छी अहाँ। ये कथी ये? सुनू ना। हमरा नहि सुनै के यऽ। अरे कहाँ पलछान अहाँके कऽ लेत रहै छी? अहाँ बड़ परेशान कर दै छी हमरा। ये ये किया? की कहू अहाँके, हमरा तऽ एक झलक नहि देखै छी अहाँके तऽ एको लत्ती हमरा नीक नहि लागैत रहै, एक गिलास पानि नहि घोताइत रहैया। इएह अहाँके मीठी मीठी बात पर तऽ हम फुसला जाइ छी। आ आ बुझियौ रहते छी अहाँके अपन अंगना में। आ बुझियौ अहें कहू, हमर एक तऽ माय बाबू चला दिल्ली में एखन अपन माय बाबू एखन किल्ली लगबैत आँय, आ अहाँ लग हम आबै छी कहै छी कि कनि टाइम पास भऽ जायत, सेहो टाइम पास नहि अहाँ कऽ ले दै छी। अहाँके कहते हम टाइम पास लगै छियै, टाइम पास लगै छियै। हमर साँझ जे आयत ने तऽ बढ़िआँ जकाँ अहाँके टाइम पास कऽ देत, हमरो मारि मारि अरे खिया। तोरी रे, अच्छा की कहलतै चाह के तऽ हम दुइये मिनट में पता लेबै। हमरा से के? हाँ। अच्छा। है की मिठी मिठी तेज बोली है। बोल के तेज है अहाँ जी का कहू बुद्धू नहीं है। हाँ। दूर जाओ जाओ नहीं लो सो। एगो बात कहू? की? गीत सुनाओ। कौन गीत? तोला लूप के कौनो नहीं जो लगे जे देखो चे कहो सब तो लगे। दूर जाओ। हाय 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 गे तोला लूप के कौनो नहीं जो लगे जे देखो चे कहो सब तो लगे, नहीं ना जा ना ना लगतो भगवान के गे जान छिन लागई छे तू चांद छे, नहीं ना जाला न लगतो भगवान के ये जान छिनल लागई छे तू चांद छे। मारे आहा, भेले भेले भेले, अतबे अतबे रह दियो रह दियो, हमरा और कुछ कथी लहे दिए? आँय? अहाँ मीठी मीठी बात कऽ के फुसला लै छी हमरा, नहीं हम मारि खाय के फेन। अरे कहू ना। अहाँ तऽ बचि कऽ भागि जाइ छियै लेकिन हम बीच में फँसि जाइ छियै। ये अहाँके मारलक हन, अहाँके कत बाजब हमर चपत खाउ तऽ अहाँके मारलक के? सच्ची में देखियौ ने पीठी में दोदरा कनी देखियौ ने। अरे तोरी बहिन। आ फुलले दुखाया। बाप रे बाप, छही में मारलक ये। अहाँ कथी लगा झूठ बजै छियै? हम तऽ कहै छी ओहि छाके के छोड़ि दियौ। तऽ हम हाँ। कतऽ तऽ जाउ कतऽ तुम केकरा सहारे रहू, दूर जाउ अहाँ जरा बैठना या नीचे अपन माथा सहारा फोड़नाइ। देवला हम छी ने ये। अहाँ सहारा देब हमरा? हाँ ये अरे तोरी ये अगर अहाँके छोड़िलो देत घर वाला आ बेला देत घर छियै तऽ हम राखि लेब अपना घर में। अहाँ? हाँ। कथी पर रखबै? मोछ के पम्ही आयल नहि, कमाइ खटाइ नहि छै, हमरा राखि लेबै? अरे मोछ के पम्ही तऽ एके बढ़ि जेबै बाहर ने आ 2 महीना लै जेबै तऽ पता चल मोछ के पम्मी चलि एतै। देखो हमरा घर के काम धंधा सबटा पड़ले हँ, फेरो तऽ भेल हला हमर बुढ़बा जब चिचिए तऽ न ढकिया चल जाओ ना। हाँ हमरा काम धाम कर काज दिया धंधा ना। पड़ल है तऽ हम कऽ देब ना। अहाँ कऽ देबै? हाँ। दूर जाओ अहाँ, और काम के बर्दिया दै छी। अगे हम लागे गोली दुल्हा बना आ दुल्हा बना गे दुल्हा बना, कहबे ते खाना बनाई देबो। झूठो के। आय चुनालाल, चुनालाल मैडम, पोता कहाँ गया? पोता कहाँ गया है? वो गया है, बोला है कि मैं लेटरिन जा रहा हूँ और मुझे क्या पता कहाँ गया नहीं गया। हम आपको पहले ही बोले थे ना कि वो पढ़ने लायक नहीं है। पढ़ने लायक नहीं है तो आप लोग हम दिए हैं कोचिंग धराने लिए तो पढ़ाने के लिए ना। वो बहाना मार के चला गया है तो मैं क्या करूँ? अब हम कहाँ ढूंढेंगे इसको? नहीं घर पढ़ाने के तो है, कहाँ ढूंढेंगे? देखिए ना कहीं होगा। तो नहीं मिलेगा तो कौन देगा से कहिए। आप लोग तो हवाले कर दिए पढ़ने के लिए। अब वो बहाना मार के चला गया है। ठीक है लाइए किताब, हम जा रहे हैं, देखते हैं। लीजिए। एकरा तो हम पाँती पाँती दै के देबै एकरा, मिल के तो छोड़बै कहाँ हम? जते बुझि रहल यऽ से भागो ने कतौ भागैया। हे बुआ है चल जाओ, जाओ घर चल जाओ के जाओ जाओ। केहन छियै? हाँ, बात नहि एकोटा बुझैत रहै छी अहाँ की तऽ। कहै छी अहाँ से, की कहऽ चाहै छियै? आ गलिया छिमा तक मेले हाथ जाते तो कदमों में तेल छिताले बिछाते, आ गलिया छिमा तक मेले हाथ जाते तो कदमों में तेल छिताले बिछाते कई दूल पलियो की नगली में चल अरे के तुरी बा मोहब्बत के एक आशियाना बनाते अगलिया छिमा तक मिले हाथ जाते ते कदमों में तेल छिताले बिछाते। एना नहि करबै। कोइ देखतै तऽ की कहतै? अरे कोई जय नहीं। कन्या, हमरा पोता के बिगड़नाइ हो जाए हैं? के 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 छ के जेतै? चल जाय अहाँके घर बना काम पर, अहाँ हमरा पोता के बिगाड़ै छी? हाँ, हाँ, हाँ। हैं? हम इनकर पोता के किया बिगाड़िए? हम अखन के बिगाड़ै छली? हम कथी हैं? बिगाड़ै छियै? इएह डरे रे, इएह पर तोरा कोचिंग धरेने छौ? गीते गीते। हैं? बुढ़बा देखियो क्या की कहतै। फेर ने हमर साइकिल कहि दे, फेर हमर साइकिल जे कहि दे कोइ तऽ चढ़ चढ़ के मारि मारत। की करू? ई बुझि लिअ, हमरा पोता के मत बिगाड़े करू। हम कहाँ? नीक बात कहबे नहि करै छियै। हिनकर पोता अपने बिगड़ल छै। हये। कागजी ले आयल चले, कागजी ले आयल चलू ना। झूठा, अहाँ हमरा घर आबले नहि करू, जाउ अहाँ, हम बोला। हे भाई, ई अपने बिगड़ल छै, एकरा लए कथी आबै छै? हे, मुंह संभाल के बात कर। कथी मुँह संभाल के? मुंह संभाल के बात करथिन। अपना पोता के अपने संभाल बिगड़ल छै तऽ दोसरो के बिगाड़ै छियै। हम बोला के नहि जाइ छी लबै ला कि आउ चलू हमरा घरे। अपने पैदल छै। अपने आबै है तऽ हम कथी अपने करू? आबि जाइ छै, चाहे ये। छै छै रंग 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 के। ये बौआ, जाओ आ हमरा घरे घुरि कऽ नहि आब, जाओ एले सब झूठो के अपने बात सुनत, हमरा सुनत। के लगा में लड़ै सरब मार मार सरब। जा तऽ अपन चल, पोता के हाथ लऽ कऽ। तोड़ि झूठो के हमरा लग ओकरा बात कहै अबै है। चल हाथ तो उखाड़ देबो तोरा, उखाड़ देबो तोरा। अरे भाई। जा तू लऽ कऽ। हैं? जा तू। चल। आब नहीं आब। चल चल चल, तोरा हम बहसा देबो। हम सब देख लेलियै केहन केहन मौगी सब होइ छै, खाली बहसाबै छै आ नीक बात नहि सिखबै छै। पढ़ लिख, किछु बोल, से खाली बहसाबैमे रहै छै मौगी सब, नया नया मौगी सब।